ताहिमे इहो छै, अखन एहि दुआरे लड़का सबके शादी नहि भऽ रहल छै। जाबे लड़काके शादी नहि भेल रहत ने, ताबे लड़काके फैमिलियो जे छथिन ने, हुनकर घरके परिवारके सदस्य सब। जय मिथिला, जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। हम मिथिला समाचारसँ अहाँ सबके सामने अखन अपन मनक बात एगो ई राखै छी। ओहि दिन जे हम भवानीपुर गेल रही महादेव मन्दिर, तऽ बहुतो लड़काके देखलियै, लड़की तऽ एकोटा नहि कहलखिन कि हमर शादी नहि भऽ रहल अछि तैँ एलहुँ हेँ महादेव मन्दिर। लेकिन लड़का बहुतो कहलखिन जेकि हमर विवाह नहि भऽ रहल अछि, ताहि दुआरे एलहुँ हेँ महादेव लगमे जे हमरा कोनो पार्वतीके रूपमे मिल जाथि जे हमर टाइम बीतल जाय आओर शादी नहि हुए। स्वाभाविक बात छै, एखन अपना मिथिलामे खास करके लड़कीके बहुत कमी भऽ गेल हँ। ओकर कारण छै जे पहिले जे छलैए जे सभा गाछीके सिस्टम छलैए, नहि उमर देखलहुँ, नहि किछु देखलहुँ, जे मिलल ओकरा उठा कऽ आनि लिअ। आओर लड़कियो पहिले नहि बाजै छलखिन हेँ, चाहे बूढ़ रहै या नहि हुनकर बराबरीके रहै, लेकिन कऽ लै छलैए जे माय बाप करबै छलखिन हेँ हुनका सने। लेकिन आब से नहि छै। आब जे अगर लड़की मतलब पढ़ै छथिन, अपन पएरपर खड़ा रहै छथिन, लड़कासँ कम अथीमे लड़की नहि रहै छथिन। कखनो लड़कासँ जादे अथी रहै छथिन, आगाँ रहै छथिन, हर किछुमे आगाँ रहै छथिन। जॉबके लेल लड़का सब पढ़ि लिख कऽ मतलब घुमि रहल अछि रोडपर मे, बेयोरा बनि रहल अछि, लफुआगिरी कऽ रहल अछि, चोरी चपाटी कऽ रहल अछि। किया पढ़लोके बाद हुनका पास ई संस्कार नहि रहै छनि जेकि की छै पैघ छोटके सम्मान। क्लास केलासँ आदमीके संस्कार नहि होइ छै। संस्कार आदमीके अपना आपमे समझलासँ होइ छै, पढ़लेसँ नहि होइ छै। कोनो विषय अहाँ पढ़ि लेलियै, ओहीसँ अहाँ पैघ भऽ गेलियै? नहि। ओहिमे की लिखल छलै ई अर्थ ओहिके समझबाक चाही। ताहिके चलते एखन जे छै ने लड़की सबके एतेक छूट भऽ गेल छै ने, अपन अपन पसन्दके करै छथिन। आब नहि जाति देखै छथिन, नहि पाति देखै छथिन। खास कऽ अपन ब्राह्मणमे तऽ एतेक हम देखै छियै, अपना ब्राह्मणमे लड़का सबके शादीके जिनकर कि सरकारी जॉब छनि, ओकर बादो लड़कीके ताकि रहल छथिन सरकारी जॉबवला लड़का कि हमरा शादी करबा दिअ, हमरा कतहु लड़की मिल जाय। किया पैसे पर नहि जाइ छै, हर किछु पर लड़की एखनका जाइ छै, जेकि जाति पाति भूलि गेलैए आओर ई पर ध्यान दै छै जेकि कोन लड़कामे की गुण छै आओर की अपगुण छै। अपना भरि ओ पूरा बायोडाटा लड़काके लऽ लै छै, ओकर बाद करै छै। ओकरा पास कतेक गुण छै, नहि छै, की लायकके लड़का छै, पहिले ओकरा सङ्गे बातचीत केलक, ओकर पूरा रङ्ग रूप देखलक, ओकर बाद करै छै। तऽ महादेवके की भगवानके मनेलासँ नहि हैत। लड़कियो बहुत पूजा पाठ करै छथिन, बहुत मनाबै छथिन भगवानसँ, भगवान हमरा ओ शिक्षा दिअ, ओ हिम्मत दिअ, ओ मतलब लाइनपर बना दिअ जेकि हमरा दोसरके आशा नहि हुए। जेनाकि हसबैंडके आशामे पहिलुका लेडीज जीबै छलखिन हेँ, जे हसबैंड 2 रुपैआ आनि कऽ दैतनि, जेना कऽ दैतनि। मतलब बहुत तरहके दिक्कत पहिलुका लोक काटै छलखिन हेँ। मतलब कूटै छलखिन हेँ तहन चावलके, धानके, तहन चावल बनबै छलखिन हेँ। रोटी बनबैके लेल गेहूँ पीसै छलखिन हेँ, कूटै छलखिन, ओकर बाद बनबै छलखिन। लेकिन आब से छै? आब तऽ किछु नहि छै, सभटा चेंज भऽ गेल छै। आब तऽ देखै छियै पिसले नहि बुझै छथिन, नहि फैमिलीवला बुझै छथिन, नहि हसबैंड बुझै छथिन। एकर बाद अपन औकात देखबऽ लगै छथिन सभ आदमी मिलि कऽ। ताहि दुआरे औकात कखनो नहि देखबाक चाही ककरो। जे छै ने ककरो घरके बेटी जे आयल छै ने, लड़का जे बुझि जेतै ने, ई हमर बहिनोसँ बहिने जकाँ अछि, इहो ककरो बहिन छै, तऽ ओकरा हम ओहि रूपसँ इज्जत करबै, ओकर हर दुःख सुखमे साथ देबै, से अगर लड़का बुझि जेतै। लड़का सभसँ अथी छै, जरूरी छै लड़काके, लड़का नीक रहबाक चाही। अगर लड़का ओकर हर दुःख सुखके साथी बनि जेतै, हर कष्टके साथी बनि जेतै, तऽ कोनो लड़कीके ई नहि शौक रहै छै जेकि हम अपन पतिके छोड़ी या पति सङ्गे लड़ाइ करी कि झगड़ा करी कि एहि पतिसँ नहि रहि कऽ हम दोसर पति सङ्गे रही, एहन कोनो बात नहि रहै छै। पतिमे जएह हजार ओकरा अपगुण बुझाइ छै, एकोटा गुण नीकसँ नहि बुझाइ छै, ओहोमे किछो 0/0 सन्नाटा रहै छै, ओहिके चलते एना होइ छै। आ ताहि सङ्गे सासो ससुर अपन बेटाके गलती नहि दै छथिन कि सहीमे कनिआँ एहन एहन हमर बच्चा अछि, गलती छै ओकरामे, ई चीज तू चेंज कर। किएक तऽ शुरूसँ तऽ माथपर बैसेने रहै छथिन, तऽ लास्ट तक जहन एक परिवारसँ दू होइ छै, दूसँ चारि पाँच बहुत होइ छै, तऽ बढ़तै तऽ हर किछु बढ़तै। आब रुपी छै जे खर्चा बढ़तै, अहाँ जे आनि कऽ नहि देबै तऽ ओ लेडीज अहाँके की करत? अनेरोके अहाँके अपना लगमे अहाँके मुँह निहारऽ देत? ओवला दुनिआँ नहि छै। ताहि दुआरे इज्जत केनाइ बुझियौ जे कि औरत की होइ छै, औरतके सम्मान केनाइ बुझियौ। लेकिन एखनको जे छै ने सम्मान केनाइ नहि बुझै जाइ छथिन। ताहिके चलते अपन मिथिलामे एतेक शादी विवाहके दिक्कत भऽ रहल अछि। आ दोसर बात, बेटीके बहुत कमी छै, एहिके लऽ कऽ कि बेटी आब खुलेआम छै, पढ़ै लिखै छै, अपना पएर पर ठाढ़ होइ छथिन लड़कीसभ। ताहि दुआरे ओ लड़की ककरो सहारा नहि जीबै छथिन, ओ अपन सहारा ओतेक कऽ लै छथिन जेकि नहि हुनका माँ बापके जरूरत पड़ै छै ओहन कोनो समय अबै छै तऽ नहि ससुरालवलाके जरूरत पड़ै छै। अपन दू बच्चाके अच्छासँ नौकरी कऽ कऽ, जॉब कऽ कऽ दू वक्तके रोटी आओर शिक्षा दऽ पाबै छथिन, तहन किया हुनका अन्दरमे रहथिन? इएह चलते एना होइ छै। ताहि दुआरे बच्चाके शिक्षा नीकसँ दियौ आर समझबियौ कदर की चीज होइ छै, कोन हिसाबसँ शादी विवाह कयल जाइ छै। खेलके तरह नहि करबाक चाही। जहाँ खेल आ ओहि पल्लूके अन्दरमे छिप जाइ छै, जेकि जॉब देखबे नहि करै छै। ई नहि देखै छै जे आइ जे हम कनिआँ आनलियै ओहि लड़कीके बारेमे ओकर फैसिलिटी हम कतऽसँ पूरा करबै, ओकरा खाना हम कतऽसँ देबै। अखन तऽ ऑनलाइन खाना लड़की मङ्गाबै छै, बना कऽ खाइतो नहि छै, जेकि हमरा मेहनत, हम थाकल छी या एतेक काज केलहुँ हेँ, हमरा नौकर चाही, हम खुदसँ नहि बनायब, ऑनलाइन हमरा मङ्गवा दिअ। ओहि तरहके होइ छै। ओहो तरहवला लड़का सबके शादी नहि भऽ रहल छै। तऽ आब जकर जिनका किनको शादियो भऽ जाइ छनि, गरीब घरके बेटीके होइ छथिन नहि जैल, मतलब जैं ई खेल बुझै छथिन, गुड्डा गुड्डीके खेल लड़को बुझै छै। अरे तू की छेँ, जहन औकात पर आबै छै ने विवाह भेलाके बाद, तऽ कहतै तू की छेँ, तोरा एहन एहन तऽ हम कए टा आनि लेब लड़की। तऽ ताहि दुआरे ओ खेल जे छै ने, लड़की देखा दै छै कि देखी खेल खेला कऽ जे हम छलियौ एतबो एतबो पर तऽ केहन छलियौ, आर दोसरके अनलही तऽ केहन छै, ओहिमे बहुत फर्क रहै छै। ताहि दुआरे लड़कीके की छै, एकटाके बदला 4टा बियाह किया नहि करतै? लाइफ छै, जिन्दगी छै, जीबाइके ओकरा छै। एकटा सङ्गे मरि मरि कऽ हुकरि हुकरि कऽ जिन्दगी जीतै, किया जीतै? आजादी देलकैए मोदीजी जे छथिन से लेडीजके आजाद केलखिन हेँ। आजाद केलखिन हेँ तऽ आजाद जकाँ नहि जीतै, ककरो अन्दर रहतै? एहन कोनो बात नहि छै। इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। जिनका किनको खराब लागल हैत या नीक लागल हैत, कमेंट बॉक्समे जरूर कमेंट करब, तखन हम रोज अहाँ सबके सामने अपन मनके बात राखब। जय मिथिला, जय मैथिल।